ओनी। जाय पहर में टोकि दै छी, कतऽ जाइ छी, कतऽ मरऽ जाइ छी जेबै? हम केला जाउ अहाँ जरे मरऽ ला जाउ न अकेले मरब। तऽ हम तऽ जाइ छियै मरऽ, तऽ जाइयो तऽ दिअ। आ कतऽ जाके मरबै से तऽ कम से कम कहि दो। दिमाग खराब नहि करू हमर, जाय दिअ, हम टोला पर से घुमि के अबै छियै। आँय यै, हरदम ओहि टोला पर अहाँके कोन काम रही होगा? आदमी छियै तऽ टोला पर काम नहि रहतै तऽ कतऽ हम जाके चोरी में बैसल रहियै? हैं, बकरी पठू छी हम? ले ले तू जो मर्दाबा, तोरा नहीं हम बेकार टोक देली। नहीं टोकल तो क्या दिन कहि देली? हम नहीं टोकू, जो। हाँ तो जो ना, हम जाइ छियै। भच्चर भच्चर जाय पहर में आबि के दिमाग खराब कऽ के धऽ दै छै पागल औरत। आब खेलियै तऽ खाना पचेबै नहि घुमि फिर के तऽ केना हेतै? काका, कतऽ चलला? हे रुपचनमा रे। हाँ। ये टोला दिशा जाइ छै बौआ रे, आ तू कतऽ चलले? हम वही टोला दिशा चल लिया। तू जाइ छी वही टोला? हाँ, चल ना, चल। जो, हम बाद में जेबै। हौ काका, कथी भेला? नहि कुछो। आब तोरा कोन काम छौ, हमरा कोन काम छै, संगे जाके की करबै? कोनो काम नहीं, बस घूम फिर करबे आ चलि एबै। हाँ तो जो ने, तोरा काम छौ तो घूम फिर आ ना, संगे चलबे तऽ लाट जल्दी छोड़िए। लाट जल्दी छोड़िए कैला हो? अब देखी, तू छौड़ा छहर छी, हम बूढ़ पुराना आदमी, तोरा हमरा ताले नहीं मिलते। हे, कैला नहीं तोरा हमरा ताल मिलते हैं? जबरदस्ती तोरा संग हम नहीं जेबो तो नहीं जेबो। तो अपने मने नहीं जेबा, तोरा जाय पड़ता, हम अकेले जाओ। तोरा बाप के हम कर्जा खेले छी, तोरा संगे जेबो नहीं, जेबो तो नहीं जेबो, जो। हे, कर्जा केहन रहा या नहीं खेल रहा, चला। देखी छौड़ा, कह दे छो हमरा ओना नहीं कर, एक तऽ हमर मोगिया घर में दिमाग खराब केने छै आ तू आबि के हमर दिमाग नहीं चाहे। हाँ, जो। काका, तोरा जने जाइ छी तऽ हमरा कनि नीक लगैया की। कथी रौ, हमरा जने नीक लगौ? कथी हम तोहर बहुत छियै रौ? साला तोहर गलत नजर छौ, भाग जो, नहीं जेबो तोरा जने हम। केहन आदमी छा, दिमाग नहीं है तोरा? दिमाग रह। चलो चलो। फेर देखियो, ओना हाथ नहीं राख, मारबो कि नहीं, ऐसन चाट देबो नहीं, ऐसन नचाइए देबो। हाँ, चले चल, जो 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 जो, जो। जा तू है जा, हम दूसरे काल चल जाब। हट, हमरा जा दे पागल। जा ना ता पागल आदमी, बड़का पागल अपने है, बेकार है कर हम साथ भरे। ये लवली भौजी। हाँ ये। रुकू ना। कथी है? कहलिए भौजी, पिंगला बुढ़बा के कहलिए हो तू ओहि टोला जाइ छ तऽ हमरो लेने चल, तऽ हमरा नहि लऽ गेल, कैला भौजी? ए बौआ, ओहि टोला जाइ है आ ओहो अहाँके लऽ कऽ जाइ चाहे केकरो जर भऽ कऽ सपनो नहि देखब मिलऽ जाइ है ओहि टोला। मिल जाए है? केकरा से मिल जाए है? ए, केकरा से जे दैया, भरि गांव के लोग जाने है, भरि गांव में हल्ला है आ एकटा अहीं के नहीं बुझल है। आइए भौजी, कोन बात है? सही में हमरा नहीं है बुझल। ये बौआ, कथी कहू, आब अहाँके नहीं बुझल तऽ कहिए दै छी। ओहि टोला में बुढ़वा एगो बुढ़िया के फसैने है, मुंह कान तलक जे बुढ़िया के कहने नहीं कहने, आ तै बुढ़िया पहिले लट्टू भऽ गेल बुढ़वा। आरो बहिन के से बात भौजी आए? हाँ ये बौआ, आ नहीं जे रहते बुढ़वा के ओहि टोला में कोई तऽ अहाँके संगे लऽ कऽ जाइमे कथी के हर छलै से कहू तऽ? हाँ, वही सोच के सार हमरा कथी कहे बोलू, तोहर रास्ता ई नहीं हो, बोलू हमर रास्ता है, हमरा अपना रास्ता में जाय दिए। बुढ़िया होती वो तऽ कोन पखार भेला तब जेती बतिया, बुझलियै? जाउ, हम जाइ छी। अरे भौजी। कथी? जब बुढ़वाइयन हरकत करी तो ओकरा बुढ़िया के नहीं कहै छियै? अरे हम कथी करबी पड़ोसी भऽ कऽ? जेकरा घर के आदमी बिगड़ल है से जनतै कि नहि, तऽ काकी के मतलबे नहीं तऽ हम केला जो पछा पर। भौजी, कोनो ओकरा से छुपा के ई खेल करैत होती तब बुढ़वा। सेहो बात ठीके कहै छी बौआ, काकी क्या ने गेलै लू, अहाँ कहै छी ने तऽ आइ हम एक बेर कहबै काकी के से एना एना बुढ़वा करी है। भौजी ये। कथी? बड़ चमकी छियै। कैला से नहि चमकू? अपना घर वाला के कमाई पे तऽ चमकै छी, अहाँके कमाई पर नहि। आब कमाई हमर अहाँ लीही नहीं चाहै छी, हम दिए तऽ चाहै छियै। जाइए जाउ, हमरा लेट होइए। बड़ सुंदर भौजी, लेकिन कि हमर प्यार अबै छै गे, गे पिंगला भातार अबै छै गे, गे ओकरा सुन गे सखी कि सोलह हो सिंगार केने छी गे। कखनी अतै मचरुआ, किया ने गेलियै? बड़ी काम कहै छलै अबै अबै, आ कते कामसँ इंतजार करै छी। अरे मुगियो हेतै फाइल भऽ जेतै बेचा। बजर गिरो धऽ कऽ ओकरा पेट में, कते काम से हमरा इंतजार करै ने, कखन एतै, किया ने गेलियै? हमरा फोन घरियो जाइके है ना। टाँटी जमाइ दू गई, कहाँ कुछ है, कथी हमरा खोचरा गेल? ए टाँटी वाला, ए के छै? आँय, होतै कहूँ धिया पुता आम गाछ के रखबारी करैत। ये माय ये ये यहाँ चलिए जाय। रानी चितू, रानी चितू, करब प्यार गे। प्यार गे। आइए, कैला पिता गेलियै अहाँ, कहू तऽ? पिताबै नहि, हम अहाँके यानी इंतजार करै छी, ओनी से कतऽ अहाँ निकललियै? बाते नहि बुझै छी हम। नुका चोरा के अबै छी तऽ सामने से थोड़ी एबै हम तऽ कहूँ अहाँ चलि एबै ने अया नुका के अबै छियै अपने रहै छी कहैत प्यार करने वाले दुनिया से नहीं डरने वाले तो दुनिया से कला डरै छियै एना नहि डरियै ये भरि दुनिया से बेसी पावर तऽ हमर मौगिए पर है ओ तऽ कखनो थकुच देत नहि हमरा हमरा लय अबै छी तऽ हमर तारीफ करू जते तारीफ करू एहि मौगिया के तारीफ हमरा लग नहि करू जे कहि दै अच्छा गलती भऽ गेलै माफ कऽ दियौ चलू ओकर चर्चा हम नहि करबै आ, एगो बात कहू ने कथी कहिए नहि आउ ने कथी कहै छी कैला ओना कुत्ता जी का सुंघै छी बड़ा गम कहै छी कथी लगेले छियै नहैली आई शैम्पू लगा के अइली ये केस गम कहिया तऽ कथी? ये हमरो कनिका कागत में लेने थी शैम्पू तऽ नहीं होती है हैं आइया कागज नहीं लाबऽ के कोन जरूरी है चलू ना घर ये नहा लेब अहाँ चलि आइ ओए, बात तऽ बड़ नीक कहलियै आ, हमर मुगी आइ ने ओकरा कहलू जे कनिका मोल मारि दू तऽ बस साढ़े तीनटा ढोंगा लऽ कऽ तेना मारलक जे छल्ले उतारि दियै बुझलियै अहाँके घरवाली के दिमाग के कते हवे आँय सही बात कहलियै ओकरा दिमाग तऽ एकदम चारिओ आना दिमाग नहि छै अहाँके जे दिमाग छै जे ओकरा भइए नहि सकै छै चलू ने तऽ चल। चल एहिमे जेबै ओहि दऽ कऽ कैला जायब नहि नहि ओहिमे अहाँ नहि जेबै बात नहि बुझै चलू ओहि अथी बारिया दऽ कऽ चलि जायब जा काकी हाँ कन्या एनी कतऽ जाइ छी हम जाइ छली अहीं घरे बात करऽ लागी कनी ए हमरा घरे जाइ छल आ कोन बात है कन्या कह ना कहलिए काकी खाली कामे काज पे सुरता रहै हबा आ घर वाला कतऽ जाइ नहि जाइ सेहो तऽ देखऽ पड़ै कि नहि आदमी के कन्या आब कथी ध्यान दिए कोनो हम सुन जर जुआन रहि गेली से आब ओ अपना काम से रहै हम अपना काम से रहली ये काकी जर जुआन नहि छी से तऽ हमहूँ देखै छियै लेकिन बुढ़वा जे बुढ़ारीमे जाकऽ बिगड़ि गेल हा तऽ कनि ओकरा सुधार नहि होइया बुढ़वा बिगड़ गेल है है कन्या जवानी में बुढ़वा बिगड़बे नहीं केले आ बुढ़ारी में बिगड़ जेतै ई तू कथी बजै छा ये काकी अहाँ तऽ नहि बुझै छी कोनो बात आ हमसब तऽ देखै छी दिन राति तऽ नहि बुझबै भरि गाँव के लोक कुरबुराइ है से बुढ़वा बूढ़ में जाकऽ है मौगी फंसैने आ बहू के पुछबो नहि करी मौगी फंसैने है कन्या तोर दिमाग खराब हो गेल छ बुढ़वा बूढ़ में कत मौगी फंसेते आ कोन मौगी फंस जेतै बुढ़वा जरे जा ई कोनो बातो भेलै काकी के नहि फंसि जेतै से कहियौ ने मौगी सबके मर्दबा सबके कोन काम रहै है बिगड़ल आदमी के ओहि टोला में नहीं एगो मौगी धमरे धूसरी गाली एते बड़का बड़का देखो जरा काका फसल हा हैं? तू सचो कहै छ कन्या हमरा तऽ विश्वासे नहि होय ई बात पर ये काकी ठीक है अहाँके हमरा पर विश्वास नहीं होय है कि नहीं तो एगो बात कहू बुढ़वा ओहि टोला भरि दिन में कई बेरी जाइ है कोई बाजी ओना तऽ तीन चारि बाजी जाही कन्या से हे तब अहाँ हमरा कहू तीन चारि बेरी ओहि टोला में कैला जेती से कहू तऽ अहाँ हमरा पहिले बिना चक्रे के कनिया तू हमरा भने कहि देला हम तऽ नहि सोचने छली कि बुढ़बा बूढ़ में एहन एहन लीला करती कहि कऽ आइ अभी घरे नहि तऽ देखबै छी एकरा ये काकी हम अहाँके एहि कहलियै कि काल्हि के दिन में जाकर बेटा बेटी के बियाह करब तऽ ई चीज सबके असर नहीं पड़े ताहि दुआरे काका के सुधारि लू नहीं तऽ पूरा गाँव के लोग हंसैया यहाँ पर पड़ोसी में आ मुँह पर कोई नहीं कहत कथी हम ही कहि देब हेतै कनिया तू जान आइ अभी बुढ़बा तऽ एकरा हम हँ तऽ सुधारि जाउ कहबै एक बेर हेतै जान चलू ने तब हम जाउ देखी तऽ हठो बर्तन अबै छी तऽ जाउ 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 कथी लागल है जाउ जाउ सुनू कहलियै स्नान अहाँ करवाइए देलियै आ अहाँ हाथके करी बड़ी तऽ हम खाइए लेली तऽ आब की करू जाइ छियै ने से नहि होइ छै नहि जाय पड़तै आइ आइ हमरा माउस खाइके मन करैया असगरिते हमरा नहि बढ़िआँ लगैया दुनू गोरा रहू आइ रातिमे मतलब रहऽ पड़तै ये दैया आइए रहऽ पड़तै तऽ एना चकाइ केला छै यहाँ से कहू तऽ अच्छा अच्छा नहि पीतौ ना अच्छा ठीक छै हम तऽ अभी छियै ने नहि जेबै आइ तेरे जेबै भेलै ने हँ। मुर्गीके कोनो बहाना कहि देबै तऽ से घरे छियै एक मिनट चुप चुप फोन फोन के करे मोबाइल बजै मुखिया फोन केलकै हाँ पते राखू हेलो हाँ या तऽ दोस्त घरे छी नहि दोस्तके कनि मेजबान सब आयल छलै ने तऽ उहे बातचीत करऽ लगलियै ऐ, कथी छै हमर से बजै छी पागल भऽ गेलियै हम दोसे घरे छी अच्छा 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 ओतै ठीक छै लू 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 ओते गारि नहि पड़ू राखू ल कथी कहैया टेंशन भऽ गेल कथी के टेंशन भऽ गेल अहाँके यार मम्मी हमरा जेना ने तेना अभिये कहै छै आबै लए नहि तऽ भऽ सकैए ओ आबि जेतै खोजैत खोजैत दिक्कत भऽ जेतै हम जाइ छी हँ। आ 2 घंटा के बाद कोनो धरानी निकलि के आबि जेबै बुझलियै एकटा बात कहै छी जाइ छी तऽ जाउ लेकिन टाइम पर चलि आयब जे कहि दै छी एना ओतऽ जा कनि कभी बहाना एना भऽ गेलै ओना भऽ गेलै कुछो नहि कहबै विश्वास करू ने हम जाइ छियै आ चलि जेबै बुझलियै हाँ जाओ, लेकिन जल्दी आयब, साँझ में मांस लेबै, जियान नहि भऽ जाय जे कहि दै छी। जाने ते हम गेलियै, 2 घंटा में कोना के हम अलझा फलझा के भाई के चलि एबै। राति के हम ओतै रहबै। अहाँ अच्छा होतै। बुझला? होतै, चल। जाइ छी, जाइ छी हम या। चल दिए यार, बुझलियै? अच्छा अच्छा, होतै लू। या तऽ या। आबऽ दै छी मरकी वाला मर्दावा, देखबै छी कखनी ने किछे नहि। फोन केला 1.5 घंटा 2 घंटा भऽ गेल। ये एगो बात कहू तऽ अहाँके दिमाग हौ कि नहि से कहू, फोन में ओना कहूँ गारि पढ़ै छलो? नहीं नहीं, ओना नहीं गारि पढ़ी तऽ केना के गारि पढ़ी है? दोस्त महिम छलै संग में, कथी सोचने हेतै ओ सब? कते हमरा शरम भऽ गेल। अरे पढ़ी बा, ओ तोहर दोस्त महिम छलो कि दोस्ती नहीं छलो? है। कथी है, कथी है? आँय, अहाँ कोन मोग लग जाइ छी से कहतू पहिले हमरा। देखू, हम कतहु नहि जाइ छियै, अहाँ सब पर तऽ हम कतहु नहि गेल छलियै। ए तब तू झूठो कसम खाए लगले हमर। तू तऽ चाहबे करे छै कि मोगी कहिया मर जेतै, हम मोगी लग चलि जायब। ये विश्वास करू ने, तेहन कोनो बात नहि छै। आब तोरा पर हम की विश्वास करियो रे शरद हुआ? तू तऽ हमर विश्वास के चकनाचूर कऽ देले। हम नहि सोचने छली कि तू यहाँ निकलि जेबे। एहन कोनो बात नहि छै, बुझलियै कि नहि? झूठे के हम मन में शंका के बढ़ा रहल छियै। हम कथी के शंका भरेबे आइ? नहि नहि, एगो बात ई कहू तऽ अहाँके कहलक के ई बात छै, कहू तऽ? हमरा के कहत? पूरा गांव के लोग सुन कुरकुरा आयो, आ ऊपर से लवलियो कनिया आबि के हमरा कहि देलक। लवली कनिया? अरे रे, ओकरे बात में पड़ै छी अहाँ। ओ तऽ झूठे के ओहिना आगि लगैत रहै छै सबके घर में। से बात नहीं है आगि लगै वाला, जाले सरले ने ताले महकली केना भरि गांव में। ए बेसी माथा हमर खराब नहि करू। अहाँके हमरा पर शंका यऽ ने, तऽ ठीक छै, एहिके बाद हम कतहु नहि जेबै, घरे में रहबै। चलू चलू, घरे में चलू रहबै। ना, कतौ जे निकलले ने हमरा से बगैर पूछले तऽ हम देखा देबै। हम नहि जेबै, हम घरे में रहबै। भरोसा दऽ कऽ हमरा किया नहि गेलियै? कखन अतै से नहि, घरे आबऽ पड़ल हमरा। यै पिंगला छियै यै, ये दै यै पिंगला। या माय गे। यै पिंगला छियै यै। जमा या ये मौगी, ये रुक चलिए, दोनों नहीं आए ये नहीं आना। देखियो ना क्या है। आबै है। क्या माँ, ये घर तक इच्छा की क्या? राम जे भागल हमरा यै यौ ना। ये भौजी, यहाँ मोगी के चक्कर नहीं पड़ल पिंगला बुढ़बा? हाँ ये है, आ केना घर चिला लिया है, आ काकी कुछो नहीं कही है। भौजी के मुंह जे देखे में केहन लगे के दहिया गे। दर्शन के केहन। कतऽ जाइ छी? नहि कतहु, पूरा अन्हार भऽ गेलै से देख रहल छियै। अन्हार भऽ गेल तऽ की भऽ गेल? कहलियै कते बजलै? मोबाइल दिअ ने कहिके। ए टाइमे जाना के हबे, हम कहि दै छी टाइम, 8 बजि गेलै। ये किनका मोबाइल दिअ ने, चलै छी। कैला? एना कैला फ्लाइट में राखने छै? मोबाइल बिगड़ि जेतै। बिगड़ि जेतै की भऽ गेलै? दोकान में सब मोबाइल तऽ नहि बिगड़ि जेतै, दोसर कीन देब। लू, अहाँके जे मन है से करू। आ अहाँ के ओतऽ छटपटी करऽ लागल हम मोबाइल ला। मोबाइल चला लेबै तऽ कथी भऽ पता जेतै? नहि, पहिले चला ली के हाथ में। ये हमरा पेट दुखाइ, हम कनि टॉयलेट कऽ कऽ अबै छी। पेट दुखाइया? जाओ ना टॉयलेट में। कहलियै किनका बाहरा से कऽ के एतियै। जरूरी नहीं है बाहर जाना, बुझलियै कि नहीं? घर में कथी टॉयलेट हम दोसर कोई के लागि बनेने छियै? कतौ नहि जेबै हम, हटाउ। हाँ तऽ उहे तऽ हमहूँ कहै छी, कतौ नहि जाओ, ओहि लग रहू। हँ, नहि जेबै, हटाउ, बात खतम। यै पिंगला छियै यै। आई यै। हाँ, यै अपना पिंगला। के अहाँके हल्ला करै हो, पिंगला पिंगला कहि कऽ? पूरा देखभाल। हाँ। की जाने, हम देख के अबै छी कनिका। ए हे, जरूरी नहीं है, बैठू, हम छी, हम देख कऽ अबै छी। देख जाय का ना कनिका, आ तभी रहो ओतऽ से हिल्ली तऽ फेर बुझलू। नहि हिलबै। बाबू कौन आबि गेलै? पागल भऽ जब मरि जायब। आइ जखनी निकलतो, दुनू प्राणी नीचे से जे सुतल छै, आइ जखनी निकल, हम असगर तऽ एक कंछी कटै छी। गई दैया, आइ गई, तू के छै हमरा दुहार पर बैठ के हमरा साँइ के कला हल्ला करै छै? दैया, कहाँ है पिंगला से कह ना। पिंगला? गई दैया, पिंगला तोहर के होतो से तू ओते रात के खोजै छी गाय? पिंगला के है? पिंगला हमर साई है। के गई बेट खौ के बेटी, निकल हमरा दुहार पर से। तू हमरा घर में आबि के उल्टे हमर साँइ के तो अपन साँइ बनबै छै? गाय नहीं पर नहीं तऽ नीक नहीं होतो। चुपचाप राजा के बोला, ये राजा या ना ये। हे, चुपचाप निकल जाओ लसा, आ बेसी जे राजा राजा करे ने हमरा दुहार पर आबि के तऽ करेजा तोड़ देबो। तो करेगा तोड़बी? हाँ, तोरा हाँ। वो छोड़ देबो का, वो नहीं छोड़ देबा। ए कभी निकल के नहीं निकल। लड़ाई होइ दुनू मौगी में मौगी। तोरा तोरा पिंगला कतऽ है? पिंगला नहीं निकले घर से। गेलै, कखनी निकलतै? मर जाइए तऽ देख में झगड़ा। चलू कन कथी कथी चुस्की ले है के का देखिन केना लड़ाई करी। तू चुपचाप निकल त हमरा दोहर पासा तोरा संसन आदमी से बेसी मुंह नहीं लगबै छै बुझले। ए गई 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 अलग आबै छी। हां झगड़ा करे के मन होबै। कथी के झगड़ा? गोभी सिर को ही के दिमाग में नहीं होता। ए बेसी मुंह नहीं पटपटो बुझले त नहीं बढ़िया होतौ। कथी बढ़िया नहीं होता हैं? चुपचाप काहे निकल हम ढुकिया ढुकिया सबका। निकल हमरा अंगना में से। हाथ दे लगाई दे तो तुर्की पकड़ के रोड पर पटक देबो जकै। ए चौकिन के बेटी तोरा हम छोड़ देबौ। ए छोड़ देबौ तोरा तोरा घिसिए भी त उल्टे हमरे घर में आबि के हमरे जरा सीना जोरी करै छै। जे दै जा के तोहर घर कत के घर तोहर घर हमर घर नहीं। कथी के तोहर घर रस्टोरी कराय हो तोहर घर। चुपचाप चुपचाप काहे ना निकला। चुपचाप चल जा हमरा अंगना में से। कैला जाता कैला जाता या निकलने के लिए निकल या। नहीं निकल। चुपचाप जाओ या तो जाओ पहले करा। जाओ ना जा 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 जमाई जमाई चलू जाए ये चालू ना खांसी का मांस रही है। हे तो खसी के मांस तू खाबी तो तोला सा। कैला जाता कैला जाता हमर सानी खाली खसी के मांस हम बना के देबे। चलो चुपचाप तोर खसी के मांस है ये जाओ ना ये हां तू दिया तू पर खुट्टा को हम ना बुझै छी कोन मौत के ये जाओ ना ये आराम आराम से गिरा। चल राजा है राजा यहाँ वादा कर रहे हैं कौन राजा का जानी हट छोड़ मत क्या ये चालू ना कता भाई हम आके नहीं छोड़ रहा। ये चालू ना छोड़ हमर सानी। ये चालू ना ये ये चालू ना ये ये कौन कौन वादा कर रहे चली यहाँ ये ये मैं ये कौन कौन वादा कर रहे चली घर रहा संग बियाह कर बियाह दोसर बेटी बेटी बताए चली सार बुढ़वा मन पिसो या बाबा बाबा यही बा तू तो बुढ़वा के केना पची आबै है नीक बात नहीं हम जाइ छी। जमाई जमाई जब टोला में ना होती तो हम छोड़बाई। ये दूरी पर लगला था नीक नहीं होता ना करू ना पकड़ भाई ये चालू जाए ये चालू ना जमाई गए देखी तो जमाई गए ये राजा ये नहीं मारियो ना ना जाए ओइ टोला मिल ला जेबो। की झगड़ा की होला नहीं मर हम कर तू तोरा जमाई गए जमाई गए जमाई गए जमाई गए जमाई गए तो पूछबे नहीं करे दोसर साइड के पूछावला लोग के टोला में आबि जा बुढ़वा के गए भर भर जमाई गए ये यहाँ का यहाँ का मार ये यहाँ का यहाँ का माया नहीं लगे जाए जमाई गए ये बताओ ना जाए जो जो दो दिन तक पुलिस में चल के भगा है बुढ़वा है हे हे तू कत मरदा ये बुढ़वा केना करी है गाय हम कथी करै छियै हम कथी करै छियै कथी करै छियै बड़ जे मोगे के पछा पछा सोझ होइ छी तो एकदम घरे बैठ बुढ़वा पूरा टोला के लोग थोड़ दत सब बात बुझलू। एकटा बात तोरा कह दै छियो सांस राख के है शरीर में तो ई करनी छोड़ा ऊपर पठा दे। मारे दो ना मारे दो ना ये मरदा मैं तो से आय आ तब तो सब छोरी बेटा छना ठीक है काकी एक चांस एकरा मिलती सुधरे के लागी मात्र अब बिगड़े के लागी ना। हां आब जब बिगड़त त खाना में जहर मिला के खिया दे। हम फसरी लचका देबे एकरा एकरा हम अभी ते देखाबै छी तू कोन मरदा सोझ मोगे के पछा देखलिए ठीक कहिए दे देख ले बोलो कथी देख कथी देख देखलै है मजा ले छली बुढ़वा कनी बसिया ऊपरी चल गेलै तब खुइन देलिए। ओनाही तो सार के ओहि दिना के बदला सधा ले दिले 4-5 कोन आ ओकर फुलिया के त हमहूँ देलिए धाँसि के एके बेर। चलू चलू हाथ सफाई भइए गेलै।